बाजत मोदीजी अपना बजैके ठेकान छै जे मोदीजी बाजत। दरभंगा एम्स खाली बजैके होइ छै कि दरभंगा एम्स आबि कऽ हुनकर कार्यकर्ता इलाज कराबै छै, हुनकर सांसद इलाज कराबै छै, हुनकर विधायक इलाज कराबै छै, हुनकर कार्यकर्ता इलाज करबै छै? कहाँ बनेगा कब बनेगा? सरकारी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तेरे के चैनल के माध्यम से ये स्पष्ट बात एतऽ के पुलिस प्रशासन, एतऽ के शासन प्रशासन, एतऽ के नेता और नेता के तमाम चमचा के ई बात बता देना चाहे छियै कि हमसब मिथिलावादी छी और मिथिलावादी जब एम्स के मुद्दा पर बैठलै तो उठे वाला नहीं छै जब तक एम्स बनि नहीं जाए। हमर सबके अतीत में झाँकि ले, हमरा सब पर हाथ दै से पहले हमर सबके अतीतों के बात कऽ लेल जाए। जब एन एच 57 पर 100 लाठी मारि कऽ आ जब घींच कऽ बाहर लऽ जायके कोशिश केलकै, तखनो हमसब मना कऽ देलियै कि नहि जायब। जब हमसब एयरपोर्ट के मुद्दा उठेलियै तऽ एयरपोर्ट के चलबा कऽ छोड़लियै। तऽ तेनाही जब तक दरभंगा एम्स नहि बनतै तब तक हमर सबके ई आमरण अनशन जारी। प्रशासन हमरा सब पर दबाव बना रहल छै। पिछला 3 दिन में 4 बेर आईबी के एसपी, आईबी के डीएसपी के एतऽ आयले हँ और एतऽ आबि कऽ हमरा सब पर दबाव बना रहल छै। ओतऽ के जे एसडीओ छै ओ पुलिस प्रशासन, दरभंगा के एसडीओ पुलिस प्रशासन के भेज कऽ दबाव बना रहल छै कि अहाँ सब अनशन पर से निकलू। हमरा नहि पता छलै कि एतऽ के नेता हमर सबके अनशन से एतेक डरि जेतै, एतऽ के जनप्रतिनिधि हमर सबके अनशन से एतेक डरि जेतै। और जिला पार्षद के एगो छोट छिन मुद्दा जाहिमे 17 गो जिला पार्षद पर केस भेलै हँ और टारगेट कऽ कऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के दुनू नौजवान जिला पार्षद के उठा कऽ जेल में बंद करे के काज केलकै हँ। तऽ शासन प्रशासन के जे मंशा छै कि जेल में बंद करे के बाद एतऽ के अनशन भंग भऽ जेतै, एतऽ के अनशन टूटि जेतै, एतऽ क्यों नहि बाजे वाला छै, एतऽ क्यों नहि सोचे वाला छै, ई सरकार के मंशा पर पानी फेरैत हमर सबके सारा अनशनकारी आइ चौथो दिन डटल छथिन। और दरभंगा एम्स पर हमर सबके मांग के प्रति अगर सकारात्मक रुख ई सरकार के नहि रहतै, हमर सबके ई अनशन जारी रहतै। एकटा बात सबसँ बड़का ई छै कि सत्ता जकर हाथ में होइ छै ओहे रिसोर्स के बंटवारा करै छै। आइ सत्ता पटना वाला के हाथ में छै, आइ सत्ता दिल्ली वाला के हाथ में छै, मिथिला के लोग के हाथ में सत्ता नहीं छै। मिथिला तो उपनिवेश भऽ गेलै। मिथिला के लोग के तऽ काज छै तऽ वोट देनाइ, ज्यादा से ज्यादा हल्ला करते तो लेबर बन के दोसर जगह जेनाइ, कमाएनाइ, खेनाइ, 2 जून के रोटी में पूरा देश में भटकनाइ। एकर अलावा मिथिला के लोग के कोनो काम एतऽ के सत्ता नहीं बुझै छै। इएह बात हमहूँ समझेनाइ चाहै छियै कि जब दरभंगा के विकास के बात होइ छै तऽ ई मिथिला के नेता या पटना के नेता के सांप किया सूंघि जाइ छै। पूरा 5 साल अगर इतिहास देखबै पटना के, 5 साल में 5000 करोड़ रुपया पटना में लगले हँ। 15 दिन पहले गया जी में 1000 करोड़ के प्रोजेक्ट उप मुख्यमंत्री आ मुख्यमंत्री जी जाकर देलखिन हँ। हमर दरभंगा में पिछला 5 साल में देखबै तऽ जे रोड छलै हन ओ रोड पर जाम लागऽ लगलै, जे नाली छलै ओहिमे पानि बहनाइ बंद भऽ गेलै, जतऽ ट्रेन के पटरी होइ छलै हन ओ पटरी पर अतिक्रमण भऽ गेलै, एतऽ के लोक के रहै लए जगह नहि छै। ई हमर सबके जे भेदभाव नीति छै एकर खिलाफ हमसब एतऽ बैठल छियै। कब तक ई अनशन चलते? अनशन तऽ लगातार चलि रहल छै और हमसब एहि बेर पूरा तैयारी से आयल छियै। जब तक एम्स के प्रति सकारात्मक रुख केंद्र सरकार के तरफ से नहीं एतै, एम्स के प्रति केंद्र सरकार के जे स्वास्थ्य मंत्रालय के जे जांच एजेंसी एलै ओ लो लैंड के ओके कऽ कऽ नहीं भेजतै ताकि राज्य सरकार ओहि पर मिट्टी भरबै, तब तक ई जे अनशन छै हमर सबके ओ जारी रहतै। ई तऽ हास्यास्पद बात छै। प्रधानमंत्री जे एगो संवैधानिक पोस्ट होइ छै ओकर गरिमा पर ठेस पहुंचाबैत मोदी जी अगर किछु कहि दै छथिन और एतऽ के जनता ओहि पर नाच करऽ लागै छै आ हुनका लागै छै कि मिथिला के लोक के हम बेवकूफ बना कऽ एतऽ के वोट लऽ लेब, पूरा देश में ओ वोट के नाम पर में आगू बढ़ब। हम एकर सबके सख्त खिलाफ छी और हमरा लागैया कि झूठ के पुलिंदा के हमरा सबके खोलऽ पड़त। दरभंगे के लोक नहीं, 8 करोड़ मैथिल संगे लगातार सौतेलापन व्यवहार कयल जा रहल छै। देश आज़ादी के अमृत महोत्सव मना रहल है और हम सब लगातार एहि दंश के झेल रहल छी। हमरा ओतऽ खराब स्वास्थ्य व्यवस्था है, लाखों छात्र एक यूनिवर्सिटी में पढ़े ला मजबूर है, एतऽ के मजदूर लगातार पलायन कर रहल है। तमाम तरहके कुव्यवस्थाके शिकार हमसब लगातार भऽ रहल यऽ। यौ शासन व्यवस्था चाहै छै जे पुलिसिया दमन कऽ कऽ हमर मनोबलके, हमर आत्मविश्वासके तोड़ैके काज करऽके, लेकिन हम शासन व्यवस्थाके अहाँके चैनलके माध्यमसँ चुनौती दै छियै कि हमरा सङ्गे 8 करोड़ लोकके विश्वास छै, 8 करोड़ लोकके सपनाके साकार करै लए हम एतऽ बैसल छियै, तऽ हमरा ओ 8 करोड़ लोकके ताकत छै, हमरा ककरो पुलिसके लाठी और जिंदाबाद जिंदाबाद। मोदी जी की बाजत? मोदी जी अपना बजैके ठेकान छै जे मोदी जी बाजत? दरभंगा एम्स खाली बजैके होइ छै की दरभंगा एम्स आबि कऽ हुनकर कार्यकर्ता इलाज कराबै छै, हुनकर सांसद इलाज कराबै छै, हुनकर विधायक इलाज कराबै छै, हुनकर कार्यकर्ता इलाज करबै छै? कहाँ छै दरभंगा एम्स? हुनकर सांसद, हुनकर विधायक, हुनकर कार्यकर्ता बैनर पकड़ि कऽ एक ट्रैक्टर मिट्टी गिरा कऽ कहै छै दरभंगा एम्स बनि गेलै, ओकर क्रेडिट लै छै। इतिहास रहल छै, चाहे ओ हमसब NH जाम होय या सड़कसँ सदन तक हमसब कोनो भी आवाज अगर उठाबै छियै तऽ राजनीतिक साजिशन हमरा सबके लाठी चार्ज कयल जाइ छै, जेलके अन्दर देल जाइ छै। और आइ अहाँ सब देख रहल छी जे हमर 2-2 साथीके गिरफ्तार कए कऽ जेल भेज देल गेलै हन। ई सिर्फ साजिशन छियै। जिला परिषद कार्यालयमे अपन क्षेत्रके जनताके लेल आवाज उठेनाइ कोन अपराधके श्रेणीमे आबै छै? तत्पश्चात एक तरफ हमर सबके तऽ अनशन चलि रहल यऽ एम्सके लऽ कऽ, दोसर तरफ हमर 2 साथीके गिरफ्तार कऽ कऽ साजिशन जेल भेज देल गेल। तऽ ई सरकारके, राजनीतिक तमाम पार्टीके मिली भगत और राजनीतिक शिकार हमसब हमेशा अबैत रहलहुँ हन और छी, हमसब भऽ रहल छी एखनो। साजिशन भेलै हँ और जहने जहने मिथिला स्टूडेंट यूनियन मिथिलाके आवाज बनैके प्रयास करै छै तऽ एतुका जे सरकारी व्यवस्था छै, सरकारी तंत्र छै, ओ कतहु ने कतहु एकरा कुचलैके हर सम्भव प्रयास करै छै। हम कहै छी सदनमे कतहु हल्ला नहि होइ छै, अहाँ बताबू ने कि विधानसभामे हल्ला नहि होइ छै, कि लोकसभामे हल्ला नहि होइ छै? अगर जिला परिषद सदनमे हल्ला भेलै अपन अधिकारके माँगके लऽ के तऽ कोन विचित्र बात छलै? एहिके लेल FIR के की बात छलै? आखिर ओतऽ उपाध्यक्ष, जिला परिषद उपाध्यक्ष और जिला परिषद अध्यक्ष के मिली भगतसँ एहन तरहक साजिश रचल गेलै और ओहियोसँ पैघ साजिश छै जे केनाही कए कऽ हमरा सबके ई अनशनके कमजोर करैके प्रयास कयल गेलै, लेकिन हमसब बुलन्दीसँ मजबूतीसँ एतऽ ठाढ़ छी। दुनू जे साथी जे जिला परिषद सदस्य छथि ओ अनशन पे नहि छलथि, चूँकि हमरा सबके सहयोगमे छलथि, लेकिन हमसब तऽ लोकतांत्रिक रूपे एतऽ अनशन कऽ रहल छी, अनिश्चितकालीन अनशन कऽ रहल छी। भऽ सकै छै एहिमे 1-2 लाश उठि जाय और ताहिके बाद मिथिलावासी जगै, ताहिके बाद एतुका सरकार जे गुंगा बहरा सरकार छै ओकर आवाज, ओकर जे छै से नजर अबै। लेकिन मिथिलांचल के लोक के साथ क्या सौतेलापन व्यवहार भए रहल छै? देखियौ, सबसँ पैघ बात की छै ने, जहन अहाँके अन्दरमे क्षेत्रीयताके भावना रहत, अपना घर अङ्गनाके विकास करैके बात रहत, मोनमे रहत भावना जे हमरो घर अङ्गनामे ओहने हुअ जे नीक नीक जगह पर छै, तऽ तखन जे छै से ओहि जगहके विकास होइ छै। हम अहाँ जे नेता चुनिके भेजै छियै एतऽसँ, चाहे ओ कोनो भी सदनमे होइ, आइ जिला परिषद सदनमे हमर 2 साथी आइ हल्ला केलकै, आइ वाजिब मांग केलकै तऽ ओकरा उठा लेल गेलै, ओकरा जेल भेज देल गेलै। एनाही विधानसभामे जते भी एतऽसँ जीत के जाइ छथि या लोकसभामे अन्यतर जगह जीत के जाइ छथि, ओ सब एतुका आवाज नहि बनै छथिन, एतुका लोकक आवाज नहि बनै छथिन। अगर आवाज बनथिन तऽ भऽ सकै छै हुनका डर होइ छै एहि बातके, लेकिन हम कहब जे अपन क्षेत्रके लेल, अपन मातृभूमिके लेल लड़नाइ बहुत पैघ बात छै और ई सबमे नहि होइ छै। एतुका जे छै से स्वास्थ्य व्यवस्थाके लए के राज्यपाल महोदयसँ मिलैके काज करै छै, आओर ओ राज्यपाल महोदय जिनकर काम शिक्षा तक सीमित छै, जिनकर काम यूनिवर्सिटी देखनाइ छै, ओतुका सांसद मूर्ख सांसद, भ्रष्ट सांसद, चोर सांसद, दलाल सांसद गोपालजी ठाकुर राज्यपालसँ मिलैके काज करै छै, न कि ओ मनसुख मंडाविया जीसँ मिलैके काज करै छै, जेकि केंद्रीय स्वास्थ्य मंत्री छै। हमरा तऽ हुनका पर हँसी आबि रहल यऽ जे एतुका आपसी जे छै से खींचतानी आओर क्रेडिट लैके चक्करमे दरभंगा एम्सके लटका के एतऽ राखि देने छथिन। हुनका कोनो मनसा नहि छै जे दरभंगा एम्स बनै। एतुका जनतासँ, एतुका आम आवामसँ राज्य सरकार या केंद्र सरकारके कोनो मतलब नहि छै। ओकरा पता छै जे एतुका लोक धर्मके नाम पर, जातिके नाम पर, वर्गके नाम पर, समुदायके नाम पर बाँटैके काज केलकै हँ और आगामी दिन सेहो लगातार बाँटैके काज करतै। ओकरा तऽ चाटुकारिता करैके आदत बनल छै। हम अहाँके चैनलके माध्यमसँ हम एतुका आम आवामके आग्रह करब, अहाँ सब आवाज बनियौ, हमर सबके आन्दोलनके आवाज बनियौ, हमरा सबके आन्दोलनके समर्थन दियौ, जाकि हम एतुका जनताके, एतुका जनताके माध्यममे एतुका विधायक, एतुका सांसदके, एतुका सरकारके ईंटसँ ईंट बजबैके काज करबै और आगामी आबैवला 2024 के लोकसभा चुनावमे ओकरा हर चौक चौराहा पर, गली मोहल्लामे घेरैके काज करबै। जिला परिषद अध्यक्ष और उपाध्यक्ष ललिता झा के जे अपन एतुका जे छै से दबंग नीतिके बदौलत, तानाशाही नीतिके बदौलत आओर अफसरशाही सत्ताके परिचय दैत हमर सबके 2टा साथीके जबरन सदन से गिरफ्तार कए के बिना बतायल जेल भेजैके काज केलकै ये। ओकरा क्षेत्रमे एकर जवाब ओकरा जनता देतै, हमसब की कहब। और एतुका जे भ्रष्ट नीति रहलै ओ आइ नहि काल्हि, काल्हि नहि परसू दमनकारी नीतिके एतुका जनता दबैके प्रयास करतै। जनता सब देख रहल छै।